नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटे। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि U G C NET previous year question हम लऽ के आयल छी जे दिसम्बर 2015 मे एग्जाम भेल रहए। आओर ई क्वेश्चन लाबैके उद्देश्य ई अछि कि एकरा अहाँ सब मॉक टेस्टके रूपमे प्रयोग करू, मॉक टेस्टके रूपमे प्रयोग करू। एहिमे 4टा ऑप्शन देने रहै छै, हम मात्र जे छै से सही आंसर बतायब। ओहिसँ पहिने अहाँ सब गेस करू कि एकर आंसर की होबाक चाही। आओर अहाँ सब जतेक एकरा मॉक टेस्टके रूपमे प्रयोग करबै ओतेक प्रिपरेशन अहाँ सबके बढ़त। तऽ चलू हम देर नहि करै छी। देखियौ एहिमे 50टा क्वेश्चन रहै छै। पहिने जे छै से अहाँके पेपर 2 मे जे छै से 50टा क्वेश्चन पूछै छलनि। तऽ पहिल क्वेश्चन अहाँके भऽ गेल कतेक डारि पर लिखने छथि। तऽ एकर अहाँ सबके आंसर भऽ जायत की हेतै, गेस करियौ। 1 भऽ गेल, 2 भऽ गेल, 3 भऽ गेल, 4 भऽ गेल। ओना हम जे छै से मात्र आंसर बाजब, ऑप्शन नहि देब, बहुत पैघ वीडियो भऽ जाइ छै। तऽ देखियौ सुरेश्वर झा भऽ गेल, रमाकान्त मिश्र भऽ गेल, मुरारी मधुसूदन भऽ गेल, आओर मुरारी मधुसूदन आओर ठाकुर भऽ गेल, आओर मंत्रेश्वर भऽ गेल, मंत्रेश्वर झा भऽ गेल। तऽ की हेतै? तऽ देखियौ ई चारिम भऽ जायत अहाँ सबके मंत्रेश्वर झा भऽ जायत। ठीक छै। ओहिके बाद अगिला क्वेश्चन देखियौ, जीवन यात्रा अछि, जीवन यात्रा अछि तऽ 4टा ऑप्शन देने अछि, की होबाक चाही? तऽ देखियौ दोसर हैत संस्मरण। ठीक छै। तेसर देखियौ, तेसर अहाँ सबके भऽ गेल घुरि आउ मान्या, घुरि आउ मान्या के रचनाकार छथि। तऽ ई अहाँके तेसर भऽ जायत श्यामे दरिहरे। चारिम भऽ गेल कथा कोश के सम्पादक छथि, कथा कोश के सम्पादक छथि। तऽ एकर आंसर की होबाक चाही? पहिल भऽ जायत मेघन प्रसाद। ठीक छै। पाँचम भऽ गेल सरोकार लिखने छथि, सरोकार लिखने छथि। तेसर भऽ जायत प्रदीप बिहारी। छठा देखियौ काव्य वाटिका, काव्य वाटिकाके रचयिता छथि। तऽ एकर आंसर भऽ जायत अहाँ सबके रमन झा, दोसर भऽ जायत। 7 भऽ गेल हमरा बीच विज्ञान, हमरा बीच विज्ञान रचना थिक। तऽ ई अहाँके भऽ जायत पहिल भऽ जायत धीरेन्द्र कुमार झा क, धीरेन्द्र कुमार झा क। ठीक छै। चलू अगिला क्वेश्चन देखियौ। 8म भऽ गेल भाषा सम्मानसँ सम्मानित छथि, भाषा सम्मानसँ सम्मानित छथि। तेसर भऽ जायत मुनीश्वर झा। 9म भऽ गेल विनीत, विनीत उपनाम छनि, विनीत उपनाम छनि। तऽ अहाँके दोसर भऽ जायत जय नारायण झा क। 10म भऽ गेल मैथिली भाषा शास्त्रक, मैथिली भाषा शास्त्रक लेखक छथि। तऽ एकर आंसर अहाँ सबके भऽ जायत चारिम भऽ जायत धीरेन्द्र नाथ मिश्र। 11म भऽ गेल असंगत नाटक, असंगत नाटक हमरा देशक भागमे, असंगत नाटक हमरा देशक भागमे लिखने छथि। तऽ एकर आंसर अहाँ सबके भऽ जायत अशोक अविचल, अशोक अविचल पहिल भऽ जायत। 12म भऽ गेल सुधाकर झा शास्त्री पर विनिबंध लिखने छथि, सुधाकर झा शास्त्री पर विनिबन्ध लिखने छथि? तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत देवेन्द्र झा, तेसर भऽ जायत। 13 भऽ गेल, भाषा विज्ञान विषयक पोथी सम्पादक कयने छथि? तऽ एकर भऽ जायत अहाँ सबके वीरेन्द्र झा, वीरेन्द्र झा भऽ जायत। 14 भऽ गेल, देखियौ एतऽ खाली स्थान देने छै, धवल त्रयोदश जान के रिक्त स्थानमे होइत। तऽ ई अहाँके विद्यापतिके अहाँ मृत्युसँ सम्बन्धित छै, तऽ ई अहाँके कार्तिक हैत। कार्तिक धवल त्रयोदश जान के रिक्त स्थानमे होइत, तऽ तेसर भऽ जायत कार्तिक। 15 भेल, 15 सूत्रधार क प्रयोग होइत अछि। सूत्रधार क प्रयोग होइत अछि, तऽ पहिल भऽ जायत नाटकमे। 16 भऽ गेल, वाक्यम रसात्मकम काव्यम, वाक्यम रसात्मकम काव्यम कहने छथि? तऽ ई दोसर भऽ जायत विश्वनाथ। 17 भऽ गेल, काव्यम यशे अर्थकृते कहने छथि? तऽ ई अहाँके भऽ जायत मम्मट, तेसर भऽ जायत मम्मट। 18 भऽ गेल, प्रतिभा थिक। तऽ ई अहाँके भऽ जायत पहिल भऽ जायत काव्यक कारण। 19 भऽ गेल, उपरूपकक भेद होइत अछि। तऽ 18 टा। ठीक छै, अहाँ सब अहिना देखैत रहू आओर मात्र एकरा मॉक टेस्टके रूपमे प्रयोग करू आओर हमरा बाजैसँ पहिने अहाँ सब गेस करियौ कि एकर आंसर की होबाक चाही। ठीक छै, 20 देखियौ, 20 भऽ गेल, वर्णवृत्त होइत या होइछ, वर्णवृत्त होइछ, तऽ छन्दक भेद 2 भऽ जायत। 21 भऽ गेल, वीर रसक स्थायी भाव थिक, वीर रसक स्थायी भाव थिक, तऽ उत्साह भऽ जायत, तेसर भऽ जायत। 22 भऽ गेल, ओज थिक, ओज थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत गुणक भेद, 4 भऽ जायत। ठीक छै, ओहिके बाद 23 देखियौ, वैदर्भी थिक, वैदर्भी थिक, तऽ ई अहाँके ऋतिक भेद भऽ जायत, दोसर भऽ जायत। 24 भऽ गेल, अम्ब चरण भज जनिक मन अपराधौ नहि रोष, खर्चौ कयने नहि घटे जनिक दयामय कोष मे अलंकार अछि। तऽ एहिमे अलंकार पूछि रहल छै, तऽ विशेषोक्ति पहिल भऽ जायत। 25 भऽ गेल, जतय उपमेयमे उपमानक सम्भावना व्यक्त कयल जाइछ ओतय अलंकार होइत अछि। तऽ एकर अहाँके भऽ जायत उत्प्रेक्षा। 26 भऽ गेल, समालोचकक उत्तम गुण थिक। तऽ एकर भऽ जायत तटस्थता, तटस्थता। ठीक छै, दोसर भऽ जायत। ओहिके बाद 27 देखियौ, 27 भऽ गेल, बोधगानमे तांत्रिक सिद्धांतक लेखक छथि, बोधगानमे तांत्रिक सिद्धांतक लेखक छथि। तऽ ई अहाँके पहिल भऽ जायत जयधारी सिंह। 28 भऽ गेल, सिद्धाचार्यक संख्या कहल जाइत अछि। तऽ ई अहाँके 4 भऽ जायत 84, 84 टा सिद्धाचार्यक संख्या छलनि। 29 भऽ गेल, राम विजय थिक। तऽ ई अहाँके भऽ जायत तेसर अंकियानाट। ठीक छै, 30 भऽ गेल, लोचनकृत थिक। तऽ देखियौ लोचनकृत थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत राग तरंगिणी, दोसर भऽ जायत। ओहिके बाद 31 देखियौ अहाँ सब, 31 भऽ गेल, भाषा परिवर्तनक प्रकार अछि। भाषा परिवर्तनक प्रकार अछि तऽ 4 भऽ जायत आकृति मूलक। 32 भऽ गेल अरिपन शब्द थिक, तऽ ई अहाँके तद्भव भऽ जायत। ओना ई VVI छै, अहाँ सब ई बराबर पूछै छै। 33 भऽ गेल व के उच्चारण स्थल थिक, तऽ एकर अहाँके भऽ जायत दाँत आ ठोर दुनू भऽ जायत। 34 भऽ गेल राजपुत्र में समास अछि। राजपुत्र में समास अछि, तऽ एकर भऽ जायत तत्पुरुष। तत्पुरुष पहिल भऽ जायत। ओहिके बाद 35 देखियौ, 35 भऽ गेल हाक डाक का अभिप्राय अछि, तऽ दोसर भऽ जायत डाक वचन। 36 भऽ गेल कुमार उपन्यास लिखने छथि, तऽ चारिम भऽ जायत उपेंद्रनाथ झा व्यास। 37 भऽ गेल गणनायक कथा संग्रह छनि। गणनायक कथा संग्रह छनि, तऽ ई तेसर भऽ जायत साकेतानंदक। साकेतानंदक तेसर भऽ जायत। ओहिके बाद 38 देखियौ, 38 भऽ गेल नाचू हे पृथ्वी संग्रह छनि, तऽ ई अहाँके दोसर भऽ जायत जीवकांतक। 39 भऽ गेल अलख निरंजन नाटक लिखने छथि, तऽ अहाँके अरविंद अक्कू चारिम भऽ जायत। 40 भऽ गेल किछु देखल किछु सुनल क लेखक छथि, तऽ दोसर भऽ जायत गिरिनंद्र मोहन मिश्र। गिरिनंद्र मोहन मिश्र दोसर भऽ जायत। ठीक छै, तब एतऽ आबि जाउ। 41 देखियौ अहाँ सब, पंचाली। पंचाली परिणयक, पंचाली परिणयक रचनाकार छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत दयाकांत झा, तेसर भऽ जायत। 42 भऽ गेल उत्सर्गक लिखने छथि, तऽ ई अहाँके उत्सर्गक लेखक भऽ गेल लक्ष्मण झा, दोसर भऽ जायत। 43 भऽ गेल मैथिली महाकाव्य। मैथिली महाकाव्यक उद्भव ओ विकासक लेखक छथि, तऽ एकर अहाँ सबके भऽ जायत पहिल भऽ जायत शिवशंकर झा कांत। शिवशंकर झा कांत। 44 भऽ गेल राजनंदन लालदास संपादक छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत कर्णामृत क। राजनंदन लालदास संपादक छथि कर्णामृत क। 45 भऽ गेल मैथिली लोकगाथा विवेचन। मैथिली लोकगाथा विवेचनक रचयिता छथि, तऽ एकर भऽ जायत अहाँ सबके विश्वेश्वर मिश्र, दोसर भऽ जायत। ओहिके बाद अहाँ सब एतऽ अहाँ सबके गद्य देने अछि, गद्यके पढ़िके अहाँ सब एक बेर स्क्रीनशॉट लऽ लिअ। एहिमे 46 से 50 धरि क्वेश्चन देने अछि, जाहिमे ई गद्य पढ़बाक छै, पढ़िके एहिमे सँ उत्तर देबाक छै। ठीक छै, तब देखियौ 46 भऽ गेल, इएहमे से उत्तर देबाक छै। तऽ विद्यापतिक काव्यक ई रहलथिन, तऽ एकर उत्तर भऽ जायत दोसर भऽ गेल प्रेरणा पुंज। 47 भऽ गेल जनमानस के आप्लावित। जनमानस के आप्लावितक देलक, तऽ एकर आंसर अहाँ सबके भऽ जायत गुढ़ गंभीर प्रेम प्रवणतासँ। गुढ़ गंभीर प्रेम प्रवणतासँ दोसर भऽ जायत। 48 भऽ गेल जीवनक रसात्मक आनंद निर्झर गतिशील रहल, तऽ एकर भऽ जायत कलकल स्वरसँ। 49 भऽ गेल मैथिली साहित्यक युगांतकारी व्यक्ति छथि, तऽ एकर अहाँ सबके उत्तर भऽ जायत मनबोध तेसर भऽ जायत। 50 भऽ गेल कृष्ण अभिन्न अंग बनि प्रकट होइत छथि। तऽ सामाजिक जीवनक तऽ देखियौ एकर उत्तर अहाँ सब एकरा पढ़ियौ, पढ़बै इएहमे अहाँ सबके भेट जायत। एतऽ देखियौ भारतीय संस्कृति एवं साहित्यक अमित विस्तारमे श्री कृष्ण व्यक्तित्व स्वार्थिक मनोहारी अछि। साहित्य सृजनक लेल तऽ जेना हिनक चारित्र्ययान रस विचित्रता ओ रस समृद्धिक स्रोत सिद्ध भेल अछि। मैथिली कोकिल विद्यापतिक काव्यक ई प्रेरणापुंज रहलथिन एवं हिनकहि जीवन रसक तऽ अहिना कऽ कऽ अहाँ सब एकरा एक बेर स्क्रीनशॉट लऽ लिअ। इएहमे सँ जे छै क्वेश्चन अगिला जे छै 46सँ लऽ कऽ 50 तक पुछने अछि। ठीक छै, तऽ आजुक वीडियो समाप्त भेल। हम अगिला जे छै से प्रीवियस ईयर क्वेश्चन हम अपलोड कऽ दै छी, अहाँ सब एकरा देख कऽ मॉक टेस्टके रूपमे प्रयोग करू, प्रिपरेशन बढ़त। धन्यवाद।